कभी खुले न तिजोरी का ताला। हाँ मेरा ससुरा बड़ा पैसा वाला। टुनटुना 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 दिल टुनटुना टुनटुना टुनटुना, अरे टुनटुना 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 दिल टुनटुना टुनटुना टुनटुना। ओ कभी खोले न तिजोरी का ताला। हाँ मेरा ससुरा बड़ा पैसा वाला। टुनटुना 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 दिल टुनटुना टुनटुना टुनटुना। बड़ खुशी में गाना गाबि रहल छी, की बात है? ये कोना नहीं गेबै ये ससुराल जे जाइ छियै, ए बाप रे बाप, सास सरहोज सास ससुर ततेक ने हमरा मानदान करै है, ओतेक तऽ बुझियौ हमरा लहिरो के लोक ने मानदान करै है का, बुझलियै कि नहि? तऽ जे आदमी आगत भागत करे तकर नाव किया नहि लेबै हम? ऐं ओनाहिते किया नाव नहि हमर लेबै? माय के एकलौता जमाय भेलियै तऽ केना ने मानदान करत? तें दुआरे तऽ तारीफ कऽ रहल छी। नीक से काटो तरकारी भात, नीक से छौंक के बनेबै। हँ। दुनू प्राणी आराम से खेबै। दालि भात तरकारी आ मिक्स भेज सब्जी। हँ। एहिमे देखियौ अहाँके कदीमा छै, टमाटर छै, बैगन छै, ऐं, कोबी छै, कोबी छै, सब मिला कऽ जे है बनाउ बढ़िया अहाँके तऽ जकाँ। सब दिन मिक्से सब्जी नीक लगैत रहैया, सब कथु मिक्स कऽ के करू बनू। आइए की ये? कमाइ किया छियै से कहू ने, कमाइ हम किया छियै? खेही पिए ला नहीं ये? हाँ, कि हम अहाँके नीक निकुत बना के दू, अहाँ कमा के घर में ला, हम अहाँके नीक निकुत बना के दू, इएह कि ने? हाँ, आब जे हमरा जे है घर के कहियो चिंता फिकिर जे है नहीं होइत रहै है का। आजाद कतऽ रहलहुँ, कमाइ खटाइत रहली आ बस, अहाँ तऽ घर सम्हारे लै छियै। बात तऽ सही, लेकिन हम जे घर में रहै छी न तऽ हमरा एगो बात नहि नीक लगैत रहैया। कोन बात? कोन बात ये बाजू ना। अहाँके भौजैया जे है बेर बेर सामने चलि अबैत रहै। ओकरा किया नहि कहै छै जे भरि दिन बथने पर रहै लए, आ राति के जे 7 बजतै साँझ तऽ तब आके अपन घरमे सुति रहितै। भरि दिन जे ओकरा देखबै तऽ अहाँके ठीक से अंजल नहि होत, बुझलियै? सब लोक नहि- विधवा कोइ औरत नहि- भेलै ना, कोइ नहि देखऽ चाहै है। ओकर कोइ मुँहो नहि। देखनाइ बुझियौ जे आब सगुने छै। ताहि दुआरे ओकरा कहियौ कि दीदी अहाँ किया नहि बथना पर चलि जाइ छी के भरि दिन? माय गे। हाँ बौआ। हमरा भूख लागल यऽ, खाय लए दे ना। बौआ जा ने, चाची बनबैत हेतौ खाय लए, मांगि लिह जा, भऽ गेल हेतै किछु, खाना बनि गेल हेतै तऽ खा लिह जा। बनबै है कौन? हाँ बनबै छै, आ चच्चो आयल हथिन, जा अङ्गनेमे हेतै, जा। देखै छियै, खाय लए दे। जा। आ बच्चो हम काला लोग के। हाँ, चाची कहियो हमरा जा खिया दिया तू अपने छे। जा बाबू हमर। चाची ये, ये चाची। की बात है? कहलू की खाय लए बनि गेलै तऽ हमरा दिया ना। हाँ हाँ, बनि गेलै खाय ला अहीं ला। खाना तोरे दुआरे बना रहलियौ। हाँ आँय एला। चचा ओ। चचा चचा कहेला। कथी सब बनबै छै कखन? अरे हट करा ना उधरे, खाना पीना तऽ बनि रहलै हन। ए खेबै हमहूँ। चल मसमतिया के बेटा कहीं के, उधर जा, उधर जा। खाय के है अहाँके तऽ मतार के कहबै बनबऽ तऽ नहि होत आइए? किया अहाँ बनेबै, हम खेबै से नहि हेतै? वएह तऽ दुनू मतार बेटा के नौकर छी हम जे हम बना बना के देब, अहाँ दुनू मतार बेटा खायब? आ कहियो कहियो तऽ हमरो माय बना दैत रहै, तऽ ताहि कालमे नहि भेल? अहाँके मतार के हाथ के तऽ हम खैबे नहि करब, खैबे नहि करब। कहली चुपचाप चलि जाबै लए, आ कभी मतार के बना के खाय ला। ए पर काम पर ध्यान दे, गेला तऽ गेला। आ, दे ने, भूख देखै लागल जा है। देखै जा करछुल दिमाग मारस दे हम। अगर बेसी ए हमरा दे ने, दे ने। सुन लू, अहाँ बेसी बजलिन तऽ घर में मारू झेल देब हम, से घर में मारू झेल देब, चलि जाबै एला तऽ से। नहीं पड़े। हाँ समाज में नहीं होय बात। हाँ, ओ तऽ कनि कहि लेबै तऽ की भऽ गेलै? बाबू। जा जा जा। आका संगी बौआ। जेना बुझाइ है जे किया हमरा बेटा के हम धक्का मारि कऽ देलियै? तऽ कथी करियै दिए तरुआ भगरुआ दालि भात बना के खाय ला? आँय, बजबे नहि करथुन आ हमरा सबसँ दूर भगल रहथुन। कनिया देखी ने जे हमरा माय मारला। में और पितियन में कोन अंतर छै? आँय, जेने अहाँके अपन बेटा तेने जाउ तो बेटे दाखिल भेल, तऽ ई अहाँ किया जे छै से एना बोलै छियै अहाँ? अरे कथी के चचा, कथी के पितियाइन? बौआ। आँय, कथी के, कथी के पितियाइन? आ ई आइ भाई चलि गेल दुनिया दूर राखू अपना बेटा के हमरा सबसे नजर से। लेकिन है पितिया चलिए आइ अहाँ बाप के दर्जा एकरा देतिए रहे ए लेकिन आइ हमरा बेटा के हम धक्का मारि कऽ भगा देलिए केना कसाई छियै बौआ अरे हम हट जाओ ना सामने से आ एक मिनट सुन कहा ले दुना के मुंह देखबै तऽ हमरा सबके जे कोई अंजल नहीं होय ठीक से आ हे दिन खराब हो जाए है हमरा ओते प्रवचन नहीं देथुन बुझलखिन ना आ हमरा दुनू प्राणी के नजर से दूर रहथुन रहो दूर ये खाना पीना में नजर लगा रहल है ओकरा हटा ना दुनू के इधर से खींच आ इहो बात कह दै छी बड़ एकर बेटा एले कहे लागे चाची खाय ला दू ना खाय ला दू ना हम एकर दुनू के खाना नहीं बनेबे अपने आप बना के दस अपना बेटा के एहन बात अहाँ किया बाजै छी आ किया हमरा कहै छै जे नजरसँ दूर जाय ला ई तऽ शुक्र करू कि अंगना में रह देने छी दोसर कोई रहते तऽ ठोठी पकड़ के बैठते भगा देने एहन मनहूस के कनिया अहाँ के मुंह देख लो ना तब सब गुने भऽ जेतै तऽ कहै छी हमरा और से दूर रहल करू जेकर एगो एक दिन बात आब जनम सुनि भेलै लिअ। हन जेकरा छठियार भेलै हन तकरा एक दिन ने एक दिन ओकरा जे छै सारा हेबे करतै और एक दिन अर्थी पर जेबे करतै एकटा बात तऽ आब सुनि जेकरा लिअ। जन्म भेलै हन एक दिन एक दिन मरण हेबे करतै आ अहाँ किया विधवा छी बुझलहुँ कि नहि जहिया विधवा भऽ तहिया अहाँके बुझियौ जे किस्मत फूटि गेल बुझलियै ताहि दुआरे अहाँ भरि दिन के बथाना पर रहल करू आ दिन भरि जे हमरा बहू के अहाँ देखाइ नहि दियौ हम्म कियाकि कहीं अहाँके छाया पड़ि जेतै नहि होय, तऽ हमरो जाउ। बहू के कहीं एहन बात नहि भऽ जाय हे एहन बात ने बाजू एहन बातो ने बाजा हमरा एगो नाना बात कहै छी हँ कते जेतै तऽ दुआरे जाउ बथाने पर रहब चुपचाप जाउ ककरो ने कखन केकर किस्मत बदलि जेतै केकर कखन किस्मत में की चलू। हेतै कोई गारंटी नहीं किस्मत छै तऽ छायल तऽ हमर फूटि किस्मत गेल फूटल नहीं है एक जी का हाँ। हमर किस्मत फूटल नहीं है किस्मत आ तऽ चुपचाप फूटि गेल। दुनू माय बेटा जाओ कंठा में पड़ल रहो पड़ल रहो घर में खाइयो ले नहीं आवा जाओ ना जाओ ना तो एना नहीं क्या मारू भैया? बेटा के कनिया ठीक छै हंस हम खाय ला मांगे चल ले ने। एहिमे लासर फूसर नहीं करू आकर जे हमारे दियादनी है या लेकिन हम हमर भगवान पर छी देवर है जरूर एक दिन हमरो समय बदलते हमरो समय बदलते बउआ समय बदलते कहियो नहीं बदले वाला आब कथी बदलता है खा तो गेले स्या के आब कथी तोहर समय बदल बदलता गे हो बउआ इन्ने चाचा चाची अपना किया कोलो आय बउआ आइ तोहर बाबूजी रहथुन तऽ वएह भाबो वएह भाय कते जे छै से तोरा पप्पोके जखनी आवे तखनी कहे कि हँ खा लेथिन तोरो कते बौआ बौआ करो हमहूँ कोने सही तऽ दीदी हँ खा लेथिन आ ई कपड़ा पहनथिन एना चलथिन ई कहथिन आइ भगवान तोरा बाबूके दुनियासँ लऽ गेलो ताइ हम विधवा भऽ गेलियै आइ कुलक्षणी भऽ गेलियै हमर मुँह नहि देखते आइ तोरा खाय लए नहि देलको धक्का मारि कऽ भगा देलको लेकिन बाबू एक दिन जरूर दाता दिन कर और दिन घुरेते और तोरा खाय लए हम कोनो व्यवस्था करे लए जा रहल छी बाबू बाबू के बेटी बेची दिन मरलो ने भेला कहे अलग जाओ ने काला बनाला अलग काला बनबे ला जाए समय के दोष छे बाबू और किस्मत के इतना के बचे ने जाए भूको लागल चल माले ला दो ला हाँ? ग्रुप लेने समय ये लोग ले लेता है और जब पैसा देने का वक्त होता है ये लोग कान में तेल डाल के सो जाता है ये लोग का आज बताएंगे हम कहाँ गए फोपी कुमारी फोपी कुमारी फोपी कुमारी आइए सर बताइए हैं मतलब आप लोग मजाक मजाक बना के रखे हैं मजाक बना के रखे हैं आप लोग नमस्ते सर क्या नमस्ते कर रहे हैं आप लोग बैठू ना, बैठू ना। खिसिया किया छी की बात भेलै की बात हुआ मतलब आप अनजान अनजान की तरह बात कर रहे हैं ना बोले 3 महीना से ग्रुप जो नहीं भर रहे हैं इसका कौन पैसा देगा हैं सर देखियौ ग्रुप हम इएह दुआरे नहि भरै छियै कियाकि हमर घरवला के अभी काम काज नहि लगै है ताहि हाँ दुआरे। सर काम काज अभी बहुत मंदा चलि रहल है बुझलियै ताहि दुआरे जे पाइ कौड़ी नहि होइ छै ताहि दुआरे अहाँ ग्रुप नहि दऽ रहल छी अरे भाई तो उसका ठेका हम लिए हैं, बताइए। लेने समय ये बात तो नहीं कहे थे जब अब सर जी हम अभी पैसा ले रहे हैं, पति का जब काम होगा उस समय हम आपको पैसा रिटर्न करेंगे, ये बात बोले थे आप लोग? हैं? सर, एहन तऽ नहि कहने छलियै, लेकिन तैयो आब हमरा आरके हालात एहन तऽ की करियै? हालात उलात हमको कुछ समझ में नहीं आता है, हमको सीधी से बात सुन लीजिए। कथी? दिसंबर में आप लोग नहीं दिए, जनवरी में नहीं दिए, ये फरवरी हो गया, 3 महीना हो गया, ठीक है ना? 15 तिया 4500 रुपया हो गया है, ठीक है? अगर पैसा नहीं भरिएगा तो हम लोग घर घर के कब्जा कर लेंगे हम। सर, नहीं, एना किया कहै छियै? सर, ई कोन बात बोलै कुछ छी? दिन के मोहलत दऽ दू, कुछ दिन। गरीब आदमी हम। अब हम मोहलत नहीं दे सकते। आपको क्या बोले, 2 महीना तक तो आप लोग छुट्टी मार लिए, ये तीसरा है और तीसरा में हम कभी छोड़ते नहीं है, ठीक है? आप लोग कहीं से भी हमको पैसा दीजिए, नहीं तो हम घर कब्जा कर लेंगे। ए, सर, खिसियै ने कनि, आराम से। की करियै यार, की करियै? सर जी तऽ बहुते गुस्सा में छथुन, कहीं घर में ताला मारि देबै। आय, हम की करियै? गाँवो घरमे से कतहु से लेबै कर्जा बियाम उठा कऽ तऽ के देतै आँय? काम करू ने। के? अहाँके भजवे भजवे ला तऽ अहाँके हो जाएगा। हाँ। कहाँ से दे जाए? मसोमती वाला नहीं है पैसा, जब भैया मरले तऽ मिलले ना। हाँ, ये सही बात कहि रहल छी। चल, कहियो ना ओकरा। विधा पेंशन वाला पैसा तऽ उठलै हन। हाँ। सुनू। कथी? अबै छी हम भौजाइ कन, बुझलियै? अरे क्या खड़े होकर देखला से मंगबै कर्जा, ओहिसे बढ़िया है कि भौजाइ से मंगबै छी। ठीक छै। की? अरे क्या खड़े होकर आप लोग नाटक कर रहे हैं, हाँ? कुछ नहीं सर, दै छी, रुकू ना। व्यवस्था सर कऽ रहल छी, व्यवस्था कऽ रहल छी। हमको ज्यादा बैठना भी नहीं है, जल्दी कीजिए। एक एक ही काम नहीं है हम लोग को। हम देखै छी। आग बना के रखे हैं, आज दे रहे हैं, कल दे रहे हैं, परसों दे रहा है। कोन मुँहे पैसा मंगबै हम? की कहतै, नहि कहतै से नहि जाय। देखै छी। दीदी, की करै छथुन? ओ, आब एलियन जे घरसँ भागि जाइ लए। नहि, ताहि नहि। दुआरे एतऽ आबि गेली। ई क्या? जा, तऽ एना आबि कऽ किया खराब हो गेलियै? किया तऽ हम तऽ मसोमसिया छियै, हम विधवा छियै, हम कलमुही छियै। हमरा मुँह देख कऽ अहाँ सबके पानिओ नहि घोटाइए, तऽ आबि कऽ किया हमरा घरमे अहाँ पानि मुँह देखै लए एलहुँ हन? नहि दीदी, एहन कोइ बात नहि छै। ओ कभी कभी गुस्सामे, मतलब लोक सुनैत रहै कोनो कोनो बात नहि, तऽ उएहके लऽ कऽ टेंशन होइत रहै, ताहि दुआरे गलती सब बजा जाइ। ठीक छै, लोक तऽ कहत जे आब एहि घरो सब भगा दियौ। नहि नहि बेटाके नहि तऽ हम दोसरके भगा बात देबै। दोसरके बात हम किया करबै? नहि। करबे नहि केलियै जे हमरा खाय लए अहाँ नहि दियौ कनिया, लेकिन ई नानटा के बाबू हमर गेल, बच्चा हमर गेल, आ हमरा बेटा के अहाँ धक्का मारि कऽ भगा देलक अहाँके घरवला। आओर अहूँ हमरा जे छै कहलियै भागू एहिठामसँ, अहाँके मुँह नहि हम देख सकै छी। दीदी, ओ सब बात बिसरि जाउ ने। ओ कहलियै हन, खाना तऽ एके जगह बनेबे करबै। ओ तऽ कभी कभी बजा जाइ है गुस्सासँ। बौआके भूख लागल अहाँ होतै। बोलै छियै कि कोनो बात छै? नहि नहि, हमही कहै छी ने, सब दिन तऽ हमही करै छी, तऽ के कहतै? नहि कहलियै कनिया, हन। कोनो बात नहि। अच्छा, छोड़ू ने दीदी सब बात। कहलियै नु बगल वाली के कोनो खाना के अखन हमरा बेटा के व्यवस्था नहि नहि कऽ दै नहि छै, राति से बुझथुन, अपने अपना बनेबै। घरमे बनले है तैयो एना किया कहै छथिन? ई सब बात कहलियन कि कुछ काज छलै हिनकासँ। कथी काज यऽ? 4500 रुपया देथुन ने हमरा। ओ, 4500 रुपैआ? हाँ। हम कतऽसँ देब अहाँके 4500 रुपैआ? अहाँके सब चीज छेबे करे और अहाँके घरवला छेबे करे। दीदी, तऽ हमरा लगन के हमरा तऽ जे पैसा देवला हमरा तऽ दुनिया से कमौए चलि गेलै। हाँ, से तऽ बात बुझलियै, लेकिन हमरा आरके पास अभी पैसा नहीं है आ ग्रुप वाला आबि कंगना में बैठल छै आ हिनका पास तऽ पैसा है, विधवा कथी विधवा पेंशन मिललै ना। अहाँ जाउ, चुपचाप जाउ। देख लेली मैं, देखली अपना बेगलता लगले तऽ दौड़ल एलो हन रे बाबू। पैसा मांगे ला। रे कहै छै। सही में लोग सब कहे से बेगलता पाल गदुओ के लोग बाप कहे। हाँ, गधो के बाप नहीं कहबे करै दीदी, छै। एहन कोन बात छै? अपन काम छै तऽ मधुर बोली लऽ कऽ नहि, नहि, एहन कोई यहाँ बेगरता नहि रहै तऽ धक्का मारि कऽ आइ जे छै से हम कलमुही भऽ गेल रही, आइ विधवा के मुँह नहि देख सकै छै। जाउ जाउ जाउ। एहन कोई बात हमरा नहीं दीदी, एहन हमरा कोई बात चोली नहि। लऽ के लोल दागि देती। की भेल? की कहलक भौजी? देखो ने, दीदी नाराज छथिन। भौजी, भौजी। हाँ, बोलू ने। हमर मुँह केला अहाँ देख लेलहुँ? भौजी कतऽसँ, कोन भौजी, केकरा कहै छियै विधवा भौजी? वाला पेंशन उठलै हन तऽ दऽ दियौ ने। माथा पर देखै छियै बोझ है, कर्जा बियाम के लोन उठेलियै। 3 महीना के 4500 रुपया भऽ गेल छै आ नहि भरबै तऽ कोई घर में ताला घुमबै मारि अबै घिघरी कटबै। हे चाचा, याद कला ने, कनी देर पहिले हमरा जे चटकन मारि के भगा देला, खाय ला गेल छलियै तऽ। ओ तऽ मजाक केलिए देखियौ ये मजाक कऽ ले। बेचारा बुरा मान बाल लेलकै बच्चा छी तऽ अहाँ सबके ओ नहि तऽ अहाँ कहै छलै गल में माल हमरा धारि देतियै हाँ हमर बौआ छी हाँ बौआ भौजी इएह बात जे अहाँ कहितियै रहे जे आइ हमर भतीजा नहि छै आइ हमर बौआ छै आइ हमर बेटा के तरह छै तऽ कते गो जे छै साथमे हमर जुड़ैते रहे लेकिन आइ कनी देर पहिले हमर भौजी, बेटा के हम धक्का मारि के भगा देलियै हमहूँ इमोशनल भऽ जाबी बात सुनि कऽ आइ भाई अहाँके दुनिया से भैया के चलि बात गेल याद नहीं कराउ बताओ गया तो गए घरे में घुसा रह गया अरे निकल गए दीदी ए जल्दी करथुन ना ओ हल्ला करै छी देखथुन ना भैया कोई हल्ला घर में करै। ताला मारि देबै पैसा नहीं देते नहीं देबै हाँ तऽ। हाँ आइ घर में तऽ यहूँ रहै छी ना हाँ हमरा निकाल देते यहूँ के निकालि देलक दऽ देथुन ना तऽ की हेतै बौआ बहुते गो दुनिया छै कतौ जे छै से माय बेटा जी लेबै अहाँ एहन- सोचू एहन बात नहीं करथुन ना हाथ जोड़ै छी हिनका सामने भौजी कतबो हे कर देता निधर अपन- दी नहीं बनू देवर हो अहाँ के कोनो आन आदमी छी हम ये आन छी कतबो झगड़ा लड़ाई होय तऽ अपन छूटि जाय है उएह ने कहै छियै ओ माय की कहै छी बेटा आब तऽ कोनो चीज काम करबै एतनू गो तऽ तोरे से पूछि कऽ नहि करबो बेटा पहिले तऽ बाप की रहौ तऽ करबी? बाप के आदेश से चली जब ओकरा सबके गलती के जांच भऽ गेलै तऽ दो दी हो जहिना चल छलै ने परिवार तहिना चलतै आ, एक जगह खाना अखन पीना दालि भात बनतै। तरकारी बनेने छियै का चल दुनू माय सब बेटा खा खायब लेब। हाँ सबके खायब दऽ दी। दऽ देथुन ना पैसा की करबै बुझियौ अपन आदमी रहैत आ कर्जा बियाम वाला जे ई बात कहते जे घर में ताला मार देंगे तऽ ठीक लगतै आँय आ कोनो हम बिरान थोड़े छी अपन भेली अरे क्या हुआ जी अबै छी अबै छी आबै छी आबै छी बताइए इतना टाइम लगाता है कते 4500 4500 3 महीना के किस्त है बाकी भऽ गेलै अरे नहि भेलै हन बौआ 1500 3000 1500 हाँ, ठीक छै दीदी हम पैसा दऽ कऽ अबै छी ग्रुप वाला के चल चलू पैसा दऽ दै छी सर ई लिअ हुआ 3 महीना के 4500 आब से अहाँके जे सबके लोन वाला पैसा जे समय समय पर दऽ देल हाँ, करब दऽ देल करब देख लियो जब बुरा भऽ जाइ है ज्यादा भऽ जाइ है तऽ हाँ आज बौआ हाँ सर हाँ। अब हम महीना महीना अहाँके पहुँचाइए देब अरे पहुंचाइए दीजिएगा नहीं तो इस बार हम आएंगे ना तो सीधा घर का कब्जा होगा सर, क्योंकि एक दो बार गलती हो चुका है एक ठीक है ना हजार आब नहीं गलती हाँ सो बता दिए हम हाँ ठीक छै जाथुन समय पर भेज देना ठीक कुल्ला कऽ के आउ ना भौजी खाना खा लेब आउ। आब चलू अहाँके निकालि लै छी तब तक आब ठीक है चलू ने ओते सोचतै जल्दी खाना काटि दियौ ना देख लेलियै सब्सक्राइबर बाबू आँय जे कोन कोन लीला भेलै हमरा घरमे ऐं यौ जखनी समय कनी देर पहिले हमर दियादनी हमर दियोर धक्का मारि कऽ भगा देलकै आ हुनका जखन जरूरत पड़लै तऽ तुरते भौजी भौजी आ पैर दाढ़ी पकड़ गेलै सही कहै छै कहावतमे जब बेगरता होइ छै तऽ गधोके नाना कहै छै बाप कहै छै दादा कहै छै सब कहि कऽ अपन बेगरता मिटा लै छै जेना हमर देओर आ ननैद अथी दियादनी केलखिन हन केहन एखन बेगरता पड़लै तऽ पैर दाढ़ी पकड़ि कऽ अपन बेगरता मेटेलखिन हन तऽ तैँ कहि रहल छी जे कोनो चीज अहाँ करैसँ सोचि समझि कऽ काम करब जे गलती जे छै से हमर दियोर आओर दियादनी केलखिन हन से अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी दर्शक बन्धु एना नहि कखनो करबै एक विधवा औरत देख अहाँ सब एना नहि ठोकरायब एना नहि करबै ई तऽ विधाताके लिखल छै